चीज का गाना आप स्टार्ट किए हैं? सुहाग रात के। सुहाग रात का। हमको लगा कि आप भूल गए होइएगा, सीधा कोई गाना गाने लगिएगा तो क्या पता होना चाहिए ना कि आज हम लोग का सुहाग रात है। यह दुआरे ना हम गा रहल छियै। तू ही मेरी मंजिल, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हूँ, तू ही देवता हूँ, तू ही मेरी मंजिल, तू ही मेरी पू की। ऐसा सुहाग रात का गाना होता है? तो एहने ना होय है। वाह, आप तो भजन गा रहे थे। यह सुहाग रात के गीत ना हमार बाबू जे सुने न रहे हमरा माय के, बुझलिए कि नहीं? हम सुन गेलिए सबटा, तें दुआरे हमरा याद भ गेल। आपके पिताजी सुना रहे थे आपकी माताजी को? हाँ। लेकिन ई सुहाग रात का गाना नहीं है। कथी के है तन? ई ई भजन है। भीजन है? भीजन ना, भजन, भक्ति गाना। भक्ति गाना। हाँ, सुहाग रात के गाना अगर आपको नहीं आता है तो हम अपने दूरदर्शन से आपको जरूर सुना सकते हैं। अहाँ के अबै है? हाँ। तो जल्दी हमरा सुनाउ ना। सुनाऊ ना? कथी कथी बोलता है आप? कान में सुनाउ ना से कहली हम। हम कान में ना सुनाते हैं। त कहाँ पर? आइए ना सुनाते हैं। सखी कैले अबिया हवा गे, सैया मिलै मौगिया हवा गे, सैया मिलै मौगिया हवा गे। गे सखी कैले अबिया हवा गे, सैया मिलै मौगिया हवा गे। बाटी के पानी यहाँ रजाई पर जे धो देबै तऽ रजाइए भीज जेतै। एहनो बात बजै है? शुभ काम है अशुभ वाला बात? बाल्टी के पानी उझलै छी रजाई पर। सुनिए ना, इधर आइए ना, इधर आइए ना। नहीं। रजाई पर रखने का बात हमरा नहीं। डर लगै है। सुन, अरे सुनिए, रजाई पर रखने का बात नहीं कर रहा था हम। तऽ की कहै छलियै? हम तो तहन जवानी पर पानी रखने का बात कर रहा था। ओ केना होतै? जवानी हमर कटोरी है जे यहाँ पानी ओहिमे धऽ देबै कि गिलास है? ऐना समझिए कि प्यार वाला एगो कटोरी होता है और उसी में आदमी। सब बात हमरा नहीं बुझे अबैया। तो जो चीज का जानकारी ना होगा ना तो हमको कहिएगा, तो हम आपको ट्यूशन करवा देंगे। हाँ, हटाओ ना उंगली, कन गति लगै है। क्या लगता है? गुदगुदी लगै है हमरा। अच्छा ऐसा कीजिए ना की? सब कुछ बैठले बैठले करेंगे तो हमहू बोर हो जाएंगे। तो हमरा की करे पड़तै? चलिए ना सो के बतियाते हैं। सो और के? सपना में हनीमून जाते हैं वो हुलू लुलू। आइए ना। सोतिए ना, सोतिए ना। सुनिए ना। सोतिए ना। एक ही गो तकिया है, एक ही गो रजाई है। अलिया गे अलिया गे घोड़ा बड़द खेत खा की। ई कथी कर रहा है आप? आय? हे भगवान, अरे आदमी जैसा सुतिए ना। की हुआ है आपको? हाँ ऐसे सोइए ना, ऐसे सोइए। ओ हाँ। ई हम जे है ना बाबू लग सुतैत रहिए ना तऽ एहिना रहिए सुतल, आ हमर बाबू सिखाबै अलिया गे मलिया गे घोड़ा बड़द खेत खाइ छौ गे कहाँ गे डी पर गे डी के रखबारी के गे बाबा गे बाबा गेलौ। हाय। पैर सीधा करके सोइए ना। ओ पैर सीधा कऽ के। भगवान, कैसा पराछूत लड़का से हमरा शादी हो गया समझ में नहीं आता है। इसको अभी तक ले कुछो नहीं पता। अच्छा वो सब छोड़िए, वो हम नहीं जानते हैं, आप कैसा हो सोइए, उससे हमको मतलब नहीं है। हे। सुनिए ना। कहिए ना। तो सुहाग रात ना होगा? काहे नहीं होगा? तो आप तो कैसे ने तो नहीं कर रहे हैं बा। ओ इधर आइए ना। की कहै छी यार? की कहै छी? सुनिए ना इधर। की? कहे हैं कि आज हम दोनों आदमी का सुहाग रात है, आप कैसे कैसे कर रहे हैं, पते नहीं चल रहा है कि हमारा ये सुहाग रात है। तो तऽ एहिमे की करऽ पड़ै है? सुहाग रात आपको नहीं पता है? नहीं। देखिए, आप मजाक नहीं कीजिए हमरा से, हम समझते हैं। नहीं बाबू, क्रिया कहै छी, हमरा नहीं बुझै अबै है ई सब। सुहाग रात नहीं पता है? नहीं, राति होइ है, ओहिके बाद दिन होइ है, लेकिन सुहाग रात कखनी होइ है से नहीं हमरा पता है। सुनिए ना। की? लड़का लड़की शादी ब्याह करके जो आता है तो कथी कथी होता है, आपको ना पता है? कथी कथी होते? बियाह कऽ के अबै है, केबाड़ी में, मतलब घर में घुसि जाइ है। हाँ। आ केबाड़ी बंद कऽ लै है, तऽ अपना बंद कऽ देलियै ने। सुनिए ना। हम्म? तो बंद करके अंदर में कथी करता है? से हमरा नहीं बुझल अबै है। अच्छा, नहीं बुझा हुआ है तो अंदर में करता आखिर में कथी है, सो ना पहले बताइए। खिस्सा कहैत होतै, ओकर बाबू कहने होतै ना। हाँ। बचपन सुनिए में ना। हम्म। आपका भी तो बाबा कहा ही होगा, इधर आइए ना, सुनाइए ना हमको। हाँ, हमरा बाबा कहने रहे एगो खिस्सा। हाँ। हम्म। सही है ना, आराम से। हाँ हाँ, तो बाबा कथी कह रहे थे? टांग हटाओ ना बस ये। ना कुछ कर रहे हैं। सुनिए ना, आप हमको खिस्सा सुनाइए आ हम आपको ना सुहाग रात का ट्यूशन पढ़ा देते हैं, कैसा रहेगा क्या? हाँ, तऽ ई हमरा ट्यूशन केना पढ़बै है से पढ़ा दू ना। हाँ। हटा ने टांगिए। अच्छा, ठीक है। हमरा आप सुनाइए ना। गुदगुदी लागे कहानी। लगै है। आप कहानी सुनाइए ना। आइए। हाँ। अहाँके टांग हमरा टांग पड़ले तऽ गरम लागलै। गरम लगलै ना? हाँ। बाप रे बाप! हाँ, एक बेर कहू ना ताके तो पूरा देह गरमा देबो, इतना टांगे गरम। ए हे हे हे, आ हटाओ ना ये, गुदगुदी लगै है। आई सुहाग रात के दिन कोनो ऐसा करता है अपनी पत्नी के साथ? हाँ? केना करै तऽ बाबू हमरा चढ़ा कहियो सुतत कनिया जे नहीं तऽ टांग चढ़ा दै छल तऽ हम तो ढेरा ऐसे कऽ लै रख दिए छलियै। तो क्या हो गया? हाँ? नहीं नहीं, दियौ। अरे, तो सुहाग रात आप कीजिए ना। नहीं, हमरा नहीं नीक लगै है ई बात। हाँ, प्यार करना नहीं आता आपको? हम्म? प्यार करना नहीं आता है? नहीं, हमरा एगो दोस्त कहलक कि जे प्यार करै है ने दू आदमी मिलकर तऽ बच्चा भऽ जाइ। एहि दुआरे हमरा डर हो जाए, हमरा बच्चा सुनिए भऽ ना। जाए। सुनिए ना, हाय हाय हाय, इधर आइए। हमरा बच्चा भऽ जाए। इधर आइए ना, इधर आइए ना। के? अरे हम दोनों आदमी ब्याह दान करके आए हैं तो बच्चा ना हम पैदा करेंगे तो कैसे हम लोग का घर बसेगा? नहीं, से बात नहीं है। बच्चा होतै तऽ हमरा किधर माय होतै, ताहि दुआरे हमरा डर लगैया। हे भगवान! इधर सुनो, इधर सुनो। ए? अरे, बच्चा हमको ना होगा, आपको थोड़ी होगा। आ के? हाँ, बच्चा ना ऊ केना, ऊ केना? वो औरत को होता है, वो हम ना बताएंगे। हमरा तऽ बुझले कि हमरे बच्चा भऽ जेतै। आप बहुत सीधा है, आपको नहीं समझ में आता है ये सब। तो सुहाग रात कीजिए ना। केना करे, कहू ना। अच्छा, बच्चों आप ही को होगा। हाँ? हे? आ कुछ मालूमो नहीं है आपको तो। हमरा क्या लगता है पता है? की? कि आप तो हमको नहीं बच्चा जन्मा के दीजिएगा, लेकिन हम आपको जन्माएंगे। ई छोड़ू ने, या, जा, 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 या, हटू ना ये, मागे। हम अपना बाबू के मुंह देखावे के लायक नहीं रहली। हमरा सोहाग रात मनावे के चाही आ देखियौ बहू जे है हमरा संगे मना देलकै। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे, बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।